गजरा लगाई मैंने गजरा लगाया, गजरा लगाई मैंने गजरा लगाया, फिर भी बेदर्दी ना। ए भौजी काचे कसैलिया के स्वाद कैसन, ए भौजी काचे कसैलिया के स्वाद कैसन। अरे भैया दियाले पान के बीरा हो गइलू तू मगन, ए भौजी काचे कसैलिया के स्वाद कैसन। एना नहीं करू, देह हमर झरकैया। एना केना नहीं करू, ये एना केना नहीं करू। भैया जो त पर नहीं है तो हमरे ना पूरा रखे पड़ते ख्याल अहाँ के। रह दिया रह दिया, हमरा लेना अहाँ के भाइये काफी छत। कनिया लेट भेल जाइए। कथी खोजे छी? बाबूजी पाय रखने छलियै घर में आ घर पूरा उधेर देलियै आ कतौ नहीं भेटै छी। पायल तो हम पेरहे वाला नहीं छी से हम ल लाब। की भेल से खोज? हम हिनका कहाँ कहलियै कि हिनी हमर पायल लेके पहिन लेला ना, दूर घोरे आर में खोजबै ना, घर आर में खोजियो। अब देखू न तैयार भ गेलियै, कहलियै हमरा दोस्तीनी के यहाँ सत्यनारायण भगवान के पूजा छै, सत्यनारायण भगवान के पूजा में बजेने छी त जाय पड़तै ना। हां त कहलियै कि जाय छिकै, पहिले नहीं भेटै छै घर में से की भ जतै। उल्टा हाथे कतौ राख देने हेबै, देखियो कतौ हैत ठेकाना से। ठेकाना बाबू घर के एक एक सामान उदरा भांगन क देलियै, एम्हर से उम्हर क देलियै, कतौ नहीं छी। अब इहे नहीं हमरा समझ में अबै कि घर में कतौ छी कतौ नहीं छी, कोन लऽ गेलै से ने सोचथुन। एक तो हम आबै नहीं छी दलान में से, हिन अपना पर जे लऽ लै छथि, हिन अपना पर जे लऽ लै छथि बाबू, घर में और कोई लोग नहीं छी, झमेलिया बौआ नहीं छथिन, हां ढोरबा बौआ नहीं छथिन, हिन अपना माथ पर किया लऽ लै छथि? ऊ छोरा छोरी कहूँ तो अहाँ के पायल राखत कनिया। हां ना माथ पर लिखल छै कि कोन चोर छी आ कोन साध छी। आबै छी त अहाँ झाइ झपट के हमर नाम बजैया का, के हमर नाम बजैया ना? अहाँ के नाम के ले? हां अखन अहाँ बजै ढोरा बौआ के? हैं हम घर से बाहर से जाउ ये हम नहीं जानै छी हमर पायल की भेल से कहू। एक तो नहीं तो हम परेशान रहै छी तोरा लाइक के, ई वेशभूषा देखै छियो त आ तू नहीं तो रहै छ छी करै त हम केना रहब? हैं तोरा ई वेशभूषा कहिया कहलियो बदलै ला से बदल ले। घर में हमरा तू रह देबा कि नहीं रहबा से कह पहिले। खाली ई रहते घर में जखन तक देखू आदमी जका हमरा से टंटा नहीं बेसाबू। टंटा के नहीं बेसाबिया? हमरा बहिन के चाचरी के बात कहली हम, हमरा बात कहली हम मार लिया। आइ के हमरा दोस्ती के सत्यनारायण भगवान के पूजा में जाय के या त कहली केन तैयार भ जाय छी सवेरे सकाल जा त सवेरे चलि आयब, त कहली कि केन जाऊ रोटी आ भुजिया बना लेबै। की भेलै रे झमेलिया? सब दिन त हम अपने करै छी न मारलियै या मुंगरी के मार मार ले छीन बेटी के। बात कहू कहियन झमेलिया दाय केते आग उठाबै छी, केते आग उठाबै छी? हम आग उठाबै छी, हम आग उठाबै छी। अरे चल त हम उठाबै छी, आग अहाँ उठा रहलियै हन। हां भैया हमरा दुनू भाई बहिन के देखने चाहै छी की नहीं देखे चाहै, आग ठाक के दै छियै। किया तू काने चला भैया कहै हकन? ये घर में पायल छलैया, पहिले रुकत बाबू, पायल छली, पायल की भेलै? पायल घर में नहीं छी, पायल खोल के धने छलियै, पायल नहीं छी घर में, की भेलै बाबू? त अहाँ के की विचार है हमर बेटी रखने अहाँ के पायल? बाबू हां तू निचैन रह, रे हम अपने शौक खेलर के खेलर छी आ हम जे पायल खोज के देखबै देखा दै छियै आ जब मिल जतै तब अहाँ के बुझा देब हम। तू हमर बुच्ची खोज त देखा खोजा ओइ में कहाँ है नहीं है। ई त कनिया त हमरे बेटी के नाम फंसा दे, कतौ न मिल रहल है। हे भगवान कतौ न मिल रहल है, कतौ धुका का धो देलकै घर में छिपते नहीं छै, उ त खीर गेलै कोनो निकाल के बेचते चलै उमर। यो देखियो यहाँ है पायल रखल, आई घर में हंगामा खड़ा केने है। ई देखियो पायल कतऽ से एलै? मिललो बौआ रो। हां बाबू पायल कतऽ छलैया? कतऽ छलै रे? यहाँ पर रखल छलै, यहाँ पर देखियो मिलला। ये देखो पायल मिललै से। देखलो बाबू हमर नाम सुनू ना, ओइ दिन काज करते करते हम ही खोल के एते राख देने रही, हमरा याद नहीं छलैया। अहाँ के हम कहै छलहुँ अहाँ उल्टा हाथ रखने हेबै तें नहि याद आबैया। अहाँ कहै छलियै चलिए आई नहीं मिलता भौजी हमरा बेटी के नाम अहाँ फंसबै छलियै। तऽ फेर हमरा ठुनके ठुनके मारतियै रहे। देखू नहीं कान। केकरो कुछो कहे से पहले जे है सोच विचार लिए के चाही। हैं भैया ना कहीं अहाँ जे ढेसा बाजार देलियै हमरा बहिन के बारे में, हमरा बारे में। बाबू नहीं काना। आई हमर my रहते तो हमरा पर एते बड़का इंजाम नहीं ने लगैत रहे भौजी। आई एगो my नहीं छै हमरा, तैला तरह तरह के इंजाम भौजी लगबै छै हमरा पर। तू नहीं करना, हम छियो न गए, जब तक जिंदा रहबो तब तक तोरा कोनो चीज के तकलीफ नहीं नहीं कान दाई, तू नहीं कान। हम छियो जिंदा के, एगो नींद निदर भ गेलै। सुनू ना, हमरा से गलती भ गेल। गलती की होतै? गलती करबै त गलती होतै नहीं। गलती भ गेल भौजी। हम अहाँके कहियो न कुछो कहै छी, अहाँ बिना बात के हमरा हरदम गार मार दैत रहै छी। हम एके गो हिम्मत पर जिंदा छी जे हमर भैया फोन पर हमरा समझाबैत रहै छै जे भौजी के नहीं किछु कहिए, साउस नहीं छै, तू समझदार छी, समझा के भौजी के रखिए। चलू आई के बाद किछु नहीं कहब, हमरे गलती चलिए रखने नहीं छै हमरा। त my समान अहाँके इज्जत करै छलहुँ ओहि दिन से, अहाँ एक साथ my के तरह हमरा साथे बर्ताव करैत रहै छलियै। बाबू हाँ बुआ, जे भेलै से भेलै। दाई के एते ताना दऽ दै है ताहि दुआरे हम तोरा कहि रहलियै हन जे कोनो नीक सन लड़का खोजि कऽ एकरा हाथ पीला कऽ दहक जे अपन घर चलि जेतै। ठीके कहै छै बौआ, हम आब जाइ छी आ कुटुम्ब वाला के हम खिरबै छी, कतौ कुटुम्ब मिलतै नीक सन लड़का खोजि के हम बेटी के बियाह करब। देख लेलियै अहाँ सब, बिना ककरो देखने सुनने ककरो ऊपर एते बड़का कलंक नहीं लगाबऽ के चाही। एहि लेल कहै छी अहाँ सबके जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कहियो नहीं करब।